यह जीवन हमरा सबके एके बेर भेटैत अछि आ जीवन बहुत अनमोल छथि। जँ ई जीवनके जियऽ के अछि तँ ओहिना जी नहि सकै छी, तँ यैह जीवन एना कहियौ कि नीरस भऽ जाइ अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया प्रस्तुत कऽ रहल छथि कार्यक्रम आशक इजोत, अहाँके परमेश्वर के राह मे आगाँ बढ़ेबा मे सहयोग करैक आ अहाँ खुशहाल जीवन जी सकियौ। कृपया कऽ कऽ अहाँ देखू, सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँके जीवनके राह बनल रहैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम और अहाँ के एक बेर अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमर श्रोता मित्र, आजुक दिन हमरा सब 23 अध्याय आ 24 अध्याय के किछु मुख्य बातक देखब, तकरा बाद आगाँ बढ़ब। अध्याय 23 में यहोशू अपन इसराइली अगुआ के बजा के खूब सहराबैत छथि आ हुनका सभक मजगूतीक साथ प्रभुक व्यवस्थाक मानै के आज्ञा दैत छथिन। आ तकरा बाद ओ अध्याय 24 में इसराइली के 12 गोत्रक बजा के हुनका सभक इसराइली के प्रभुक आज्ञा मानबाक कहैत छथिन कि अहाँ सब जतेक काल धरि एहि संसार में रहब अपन प्रभुक आज्ञा मानैत रहब। अर्थात ओ एहिठाम कहैत छथिन कि अहाँ अपन परमेश्वर के नहि बिसरायब। इसराइली के परमेश्वर जे छथि हुनका अहाँ सैत घड़ी याद राखबनि। अंततो गत्वा हमरा लोकनि देखैत छी कि यहोशू के मृत्यु भऽ जाइत छनि। यैह भेल एहि दुनू अध्याय के किछु मुख्य बात। मृत्यु के सज्जा पर प्रवचन देनाइ परमेश्वरक वचनक कोनो नव प्रक्रिया नहि थिक। एहिसँ पहिने याकूबो ई काज कयने रहथि, तकरा विषयमे हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकल छी। आ तकरा बाद मूसा 12 गोत्रक अगुआके बजा कऽ अपन अंतिम कालमे संदेश आ उद्देश्य देने रहथिन। मुदा अहाँ बाजि सकलहुँ हँ कि जे आब ओ गोत्र बढ़ि कऽ नमहर झुण्ड बनि गेल छथि आ पछिला 40 बरखसँ यहोशू हुनका सभक अगुवाई कऽ रहल छथिन आ सम्पूर्ण गोत्र प्रतिज्ञाक देशमे छथि, जाहि बातक वाचा हुनका सभक संगे बा एना कहियो हुनका सभक पूर्वजक संगे प्रभु परमेश्वर बहुत पहिनहिए कऽ देने रहथि। आब यहोशू अपन अंतिम सनेस इसराइली सभक दऽ रहल छथिन, किएक तऽ आब ओ मृत्युक कगार पर छथि। तकर बहुत दिन बाद जहन प्रभु इसराइलीक हुनक चारू कातक बैठा कऽ कहलखिन बा एना कहियो कि हुनका सभक बजा कऽ कहलखिन, तहन जँ अहाँ पवित्र पोथीक दिस ध्यान दऽ रहल छी तै बातक कनिक अहाँ खूब नीकसँ देखियौक। तकर बाद बहुत दिनक जहन प्रभु इसराइलीक हुनक चारू कातक शत्रुक आ तकर आक्रमणसँ विश्राम दऽ देलनि। आब यहोशू वृद्ध आर बहुत उमिरके भऽ गेल छलाह। तहन यहोशू समस्त इस्राएलीक अर्थात धर्म वृद्धके सभक अगुआक आ मुख्य पुरुषक आ न्यायी सभक हुनका सभक अधिकारक विषयमे बता रहल छथि। हमर भाई बहिन, पिता परमेश्वर हमरा सभक ई बताबैत छथि कि हमरा सभक की अधिकार अछि। तहन जँ अहाँ अपन अधिकार क्षेत्रमे छी वा रहैत छी तेकर मतलब यैह भेल कि अहाँ परमेश्वरक आज्ञाके मानैत छी। हम तऽ आब वृद्ध भेलहुँ हेँ आर बहुत आयुक सेहो भऽ गेल छी। अहाँ तऽ देखलहुँ हेँ जे अहाँक प्रभु परमेश्वर ओहि सब जातिक संगे कोन तरहक व्यवहार कयलथि, किएक तऽ ओ अहाँक दिस सँ लड़ैत आबैत छथि। ओ अहाँक प्रभु परमेश्वर थिकाह। एहिठाम यहोशू अपन लोगक बजा कऽ बता रहल छथिन कि ओ अहाँक प्रभु परमेश्वर छथि। अखन धरि अहाँ सब अपन आँखिसँ एहि बातक देखलहुँ हेँ कि ओ कोना कऽ अहाँक लेल लड़ाइ करैत छथिन। तैँ यहोशू अपन पोथीमे एहि बातक सेहो बता रहल छथि कि जे युद्ध अछि ओ यहोवाक अछि, हमर नहि थिक। अहाँ एहि बातक ऊपर ध्यान दऽ कऽ विचार करियौक तऽ अहाँ पायब कि इसराइली लोकक लेल पिता परमेश्वर कतेक नेह अभिव्यक्त करैत छथिन। हमर भाई बहिन, एहि तरहक प्रथा ओहि कालमे छलैक कि जे जहन अगुआ सब खूब वृद्ध भऽ जाइत छलाह तऽ अपन लोकक बजा कऽ परमेश्वरक सनेस अंतिम रूपमे दऽ कऽ एहि संसारसँ विदा लैत छलखिन। यह काज यहोशू अब सेहो करऽवला छथि, वा एना कहियो कि करनाइ आरम्भ कऽ देने छथिन। देखियौ, एहि बचल जातिके चिट्ठा डालि कऽ अहाँक कुलक भाग कऽ देलहुँ हेँ। यरदनसँ लऽ कऽ सूर्यास्तक दिस बड़का समुद्र धरि रहऽवलाके ओहि समस्त जातिके सेहो एही तरह देलहुँ हेँ जिनका हम काटि देलहुँ हेँ। अहाँक प्रभु परमेश्वर हुनका अहाँक सन्मुखसँ अहाँक देशसँ निकालि देताह और अहाँ अपन प्रभु परमेश्वरक वचनक अनुसार हुनका देशक अधिकारी भऽ जायब। तेँ बहुत हिया बान्हि कऽ जे किछु मूसाक पोथीमे लिखल गेल अछि तकरा ऊपर कयने रहब आ तकरा ऊपर चौकसी सेहो करैत रहब। ओहिसँ नहि तऽ दहिना घुरब आ नहि तऽ ओहिसँ बायाँ घुरब। हमर भाय बहिन, एहिठाम खूब नीकसँ यहोशू अपन लोकक ओहि बातक आज्ञा दऽ रहल छथि कि जे आज्ञा मूसा हमरा सबके देने छलखिन ओहि आज्ञाके हमरा सब कहियो नहि बिसरायब। अर्थात जे व्यवस्था मूसाक माध्यमसँ मनुख जातिक लेल एहि संसारमे पहुँचल रहैक तकरा विषयमे कोनो बातक अदला बदली हमरा लोकनि नहि करब। तेँ एहिठाम यहोशू कहैत छथि कि ओहि आज्ञासँ नहि तऽ अहाँ दहिना घूमब आ नहि तऽ बायाँ मुड़ब। यहोशू हुनका सभक वएह सब बता रहल छथि वा ओहि बातक आज्ञा दऽ रहल छथि जे पवित्र पोथीमे बहुत पहिनहिएसँ बतायल गेल रहैक। हमर भाय बहिन, इएह कारण छल कि यहोशूके पिता परमेश्वर अगुवाईके लेल चुनने रहथि। आजुओके दिनमे, आजुओके कलीसियामे एहि तरहक अगुवाके आवश्यकता थिक जे अपन लोकक लेल अतेक चिन्ता करैक। यहोशूके अतेक चिन्ता रहैक कि हमर लोक सब कतऽ रहैत छथि, कतऽ सुतैत छथि, मुदा हुनक की माध्यम छनि रोजी रोटीके, ओहि सबटा बातमे सब कुशलतासँ बढ़ि रहल छथि कि नहि, तरह तरहक छोटसँ छोट आ पैघसँ पैघ बातक चिन्ता ओ करैत छलाह। ई एकटा नीक अगुआके पहिचान थिक। आजुक अगुआमे एहि बातक कमजोरी होइत हमरा लोकनि देखैत छी। तहन 8 पदमे एहि तरह बतायल गेल छैक, मुदा जेना आजुक दिन अहाँ सब प्रभुक भक्तिमे लौलीन रहैत छी ओही तरह रहल करब। हमर भाय बहिन, ई कोना के भऽ सकैछ कि जँ कलीसियाक अगुआ एहि बातक ज्ञान अपन लोकके दैत छथि, मुदा ई बात एहि तरह संभव नहि होइत अछि। यहोशू एहिठाम प्रभुक शक्ति आर तकरा बाद प्रभुक भक्तिमे रहबाक आज्ञा दऽ रहल छथि। सबसँ पहिने यहोशू परमेश्वरक शक्ति के बतौलखिन, तकरा बाद यहोशू परमेश्वर इसराइल लोकक की कयलथि तकरा ओ बतौलखिन। आब ओ कहैत छथिन कि अहाँ सब परमेश्वरक भक्तिमे लौलीन रहब। एना अहाँ बाजि सकलहुँ हँ कि सब बातक ओ क्रमबद्ध रूपमे बता रहल छथिन। देशमे अनाजक लोकक मध्यमे अहाँ रहैत छी, अहाँ सभक लेल कोनो तरहक खाय पियके घटी नहि होइत जँ अहाँ प्रभुक संगे रहैत छी। एहि बातक अनुभूति अहाँके भऽ जायत जँ अहाँ प्रभुक संगे रहनाइ आरम्भ कऽ देबैक। हमर भाय बहिन, अहूँ एहि बातक अनुभव स्वयंके जिंदगीमे कऽ सकैत छी जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ लेब। एहिमे कोनो तमसाबैके वा खिसियाबैके बात नहि थिक। मुदा चेतौनी दैत एहिठाम यहोशू कहैत छथि कि जँ अहाँ अपन बातमे नीकसँ चलैत छी वा चलैत रहब तहन अहाँके कहियो कोनो तरहक तकलीफ नहि होइत। मुदा इसराइली सभक स्वभाव के हमरा लोकनि एखन धरि देखलहुँ हेँ कि ओ सब स्थिर स्वभावक लोक नहि छलाह। हमर भाय बहिन, एहिठाम पिता परमेश्वर हमरा सबके आर एकटा बातक सिखाबैत छथि कि हमरा सभक स्वभाव प्रभुमे स्थिर रहैवला रहबाक चाही। मुदा ओ चुनौती सेहो दैत छथिन कि अहाँ सब जँ प्रभुक आज्ञा मानैत रहब तऽ एहि तरहक पछतावा अहाँके कहियो नहि होइत कि अहाँ कोनो तरहक गलती कऽ देलहुँ हेँ। तैँ एहि तरह एहिठाम यहोशू कहैत छथिन, तैँ अपन प्रभु परमेश्वरसँ प्रेम करैमे पूर्ण चौकसी राखब। जँ अहाँ कोनो तरहे प्रभुसँ मुख मोड़ि कऽ एहि जातिक बाँकी लोकसँ मिलन राखब आ जँ एहि तरहक कोनो काज करब जाहि काजसँ प्रभु प्रसन्न रहैत छथिन तऽ अहाँक लेल नीक होयत, आ जँ ओहि काज करलासँ प्रभु प्रसन्न नहि रहैत छथि तऽ ई काज अहाँ कहियो नहि करब। हमरा लोकनि जेना देखलहुँ हेँ कि इसराइली सब बहुत बेर दोसर जातिके लोकसँ शादी विवाह आरम्भ कऽ दैत छथि वा हुनकासँ रिश्ता जोड़ैत छथि, एहि बातसँ प्रभु प्रसन्न नहि होइत छथिन। हमर भाय बहिन, एहि बातक अहाँ कनिक दोसर जकाँ नहि लेब, किएक तऽ एहिठाम पिता परमेश्वर बता रहल छथि कि पवित्र लोकक शादी पवित्र लोकक संगे होयबाक चाही। जँ अहाँक शादी विवाह कोनो गलत लोकक संग भऽ जायत तऽ अहाँक वंश खराब भऽ जायत। एहि बातक ध्यान प्रभु परमेश्वर राखैत छथि। तहन 13 पदके आखिरी प्रभागक हमरा लोकनि देखब, आ ई सब अहाँक सभक लेल आँखिक काँटा आ अहाँक लेल फन्दा सेहो भऽ जायत। यहोशू बड स्पष्ट भाषामे कथा करैत कहैत छथिन कि जे प्रभुक न्याय हुनका सभक संगे होइत, तैं सावधान रहब आ प्रभुक विरोधमे कोनो काज नहि करब। हमर भाई बहिन, सावधान रहनाइ सेहो बड जरूरी थिक। जँ हमरा सब प्रभुमे सावधान नहि रहैत छी तऽ परमेश्वरक ओहि प्रेमसँ वंचित भऽ जायब, जाहि प्रेमक आवश्यकता वा एना कहियो परम आवश्यकता हमरा सभक जिंदगीमे अछि। जेना अहाँक प्रभुक बाजऽ लगलाह आ समस्त कथा अहाँक ऊपर घटल अछि, ओहि तरहे प्रभुक विपत्तिक सबटा बात अहाँक ऊपर आबि जायत। अर्थात जँ अहाँ परमेश्वरक काजक नहि करब आ हुनक आज्ञाक नहि मानब तऽ जतेक बात पवित्र पोथीमे लिखल गेल अछि ओहि सबटा बातक अहाँक ऊपर घटत। जहन अहाँ ओहि बाचाक दिस ध्यान नहि राखैत छी जकरा मानैके अधिकार प्रभु परमेश्वर अहाँके देने छथि आ तकरा बिसरा दैत छी, तऽ अहाँ बुझि लिअ कि परमेश्वरक कोप अहाँक ऊपर आयत। 16 पदमे एहि तरह बतायल गेल छैक, क्रोध अहाँक ऊपर भड़कत आर एहि देशसँ जे बड नीक अछि अहाँक नष्ट कऽ देताह। एहिठाम पिता परमेश्वर इसराइली सबके सेहो बात बजा रहल छथि वा एना कहियो कि बता रहल छथिन कि जँ एहन कोनो काज जे अहाँके नहि करबाक चाही अहाँ कऽ रहल छी तऽ परमेश्वरक क्रोधसँ केओ अहाँके नहि बचायत। हमर भाई बहिन, यहोशूके मालूम रहनि कि हमर इसराइली भाई बहिनीक स्वभाव कोन तरहक अछि, तैं ओ अपन जिंदगीक अंतिम घड़ीमे ई बातक बता रहल छथि कि एहन कोनो काज नहि करब जाहि काजसँ प्रसन्न भऽ कऽ प्रभु अहाँके आशीष देक आ जाहि काजसँ अहाँके प्रसन्न भऽ कऽ प्रभु आशीष नहि देताह, एहन कोनो काज नहि करब। बेर बेर यहोशू एहि बातक इसराइली सबके बाजि रहल छथिन। तैं 16 अध्यायके आखिरी प्रभागके हमरा लोकनि देखलहुँ। अहूँ आर एक बेर देखैत छी, क्रोध अहाँक ऊपर भड़कत आर एहि देशसँ जे बड नीक अछि अहाँक नष्ट कऽ देताह। एहिठाम ओ बड स्पष्ट आज्ञा इसराइली सबके दऽ रहल छथिन कि जँ अहाँ सब परमेश्वरक आज्ञाके नहि मानब आ हुनक व्यवस्थाक अधीनमे नहि चलब तऽ प्रभुक प्रकोप अहाँके ऊपर भड़कत आ अहाँ नष्ट भऽ जायब। अब यहोशूके इसराइलीक चेतावनी देनाइ आरम्भ भऽ रहल अछि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि खूब खुलि कऽ यहोशू इसराइली लोकक चेतौनी दऽ रहल छथिन। अर्थात यहोशू अपन बातक बड स्पष्ट रीतिसँ राखि रहल छथि जाहिसँ इसराइली सब परमेश्वरक कोप भाजन नहि बनैक। भऽ सकैछ कि हमरो सब एहि तरहक गलती करैत होइब। हमर भाई बहिन, तहन आजुक दिनसँ सावधान भऽ जाउ कि एहि तरहक कोनो गलती हमरा सब नहि करी। ई छल 23 अध्याय के आखिरी बात। अब हमरा सब 24 अध्याय के किछु मुख्य बातक देखै छी। अध्याय 24 में पुनः यहोशू इसराइली सभा के जोर करैत छथि आर हुनका सभा के प्रभु के सन्मुख प्रस्तुत करैत छथि। यहोशू इसराइली के पूर्व इतिहासक बता के एहि बातक खंडन करैत छथि कि प्रभु आजुक दिन धरि हमरा सभक रक्षा रखवाली कयलथि। जँ केओ हमेशा एहि बातक बाजैत छथि कि प्रभु यीशु आजुक दिन धरि हमरा सभक रक्षा रखवाली नहि कयने छथि तऽ ओ परमेश्वरक कोप भाजन बनताह आ हुनक क्रोधसँ केओ हुनका नहि बचौथिन। अब अहाँ कहबै कि यौ एहि कालमे तऽ प्रभु यीशु मसीहक जन्म नहि भेल रहनि, तहन किएक अहाँ प्रभु यीशु मसीहक नाम एहिठाम लऽ रहल छी? हमर भाई बहिन, पुरना नियमक कालमे प्रभु यीशु मसीह के मनुखक देहीमे धारण तऽ नहि भेल रहनि, मुदा ओ एहि कालमे यहोवाक रूपमे इसराइली सभक सन्मुखमे प्रस्तुत छलाह। जेना कि आजुक कालमे अहाँ बाजि सकलहुँ हँ कि पवित्र आत्माक रूपमे हमरा लोकनि प्रभुक अनुभूति करैत रहैत छी। सेकेममे बाचाक नवीनीकरण होइत अछि, तकरा बाद यहोशू एहिठामसँ अपन लोकके एहि तरहक आज्ञा दैत छथिन। तहन यहोशू ओहि सब लोकसँ कहलनि, इसराइलीके प्रभु परमेश्वर एहि तरह बाजैत छथि, प्राचीन कालमे नाहोर और तकर पिता तेरह आदि अहाँके पूर्वजक फारात महानदी के ओहि पार रहैत दोसर देवताक उपासना करैत रहैत, तैं ओ सब परमेश्वरक कोप भाजन बनि गेलाह। अर्थात यहोशू एहिठाम इसराइली सबके ओहि बातक स्मरण दिया रहल छथि कि जँ अहाँ ओहि तरहक गलती करब तऽ जाहि गोत्रक जन्म प्रभु देने छथिन ओहि गोत्रक ओ नष्ट सेहो कऽ सकैत छथि। अर्थात हुनका निर्माण आ नष्ट दोनो बातक लेल पूर्ण अधिकार छनि। जहन ऊरसँ अब्राहमक परमेश्वर सोर पहाड़ी के एकटा एहन कथाके कहैत छथि जे प्रभुके लेल नीक नहि रहैक, तहन हमरा लोकनि देखैत छी कि हुनको जिंदगीमे तकलीफ आबि गेल रहनि। जे अब्राहमक प्रभु किएक चुनलखिन, एकटा बड्ड पैघ प्रश्न अछि। तऽ आजुक दिन एकटा प्रश्न अछि कि अहाँके प्रभु किएक चुनलखिन। हमर भाई बहिन, किएक तऽ प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि आ अहाँके माध्यमसँ अहाँके परिवारके, अहाँके गामके, अहाँके समाजसँ शान्ति प्रदान करऽ चाहैत छथि। तेँ ओ अहाँके चुनि कऽ अहाँके बीचमे, अर्थात अहाँके समाजक बीचमे अहाँके प्रयोग करैके इच्छा राखैत छथिन आ हुनकासँ एक विराट राष्ट्रक निर्माण सेहो भेतैक। ताहि दुआरे प्रभु हुनका चुनलखिन, अर्थात इब्राहिमके। बाबुलक मीनारक बनेलाके बाद लोकसभ परमेश्वरसँ बिल्कुल पृथक भऽ गेल छलाह। एतऽ धरि भऽ गेल छलाह जे ओ एना कहियो कि हुनका पिता मानैके लेल सेहो तैयार नहि छलखिन। अर्थात ओ हमर सृष्टिकर्ता छथि, एहि बातक मानबाक लेल सेहो ओसभ तैयार नहि छलाह। महिमासँ अलग भेलाक बाद जहन हमरा सब प्रभुक ओहि भाषाके देखैत छी, जाहि भाषाके गड़बड़ी ओहिठाम आबि गेल रहैक, किएक भऽ गेल रहै? कारणे ओ सब अब स्वयंके बुझलाह कि हमरा सब अब बहुत पैघ भऽ गेल छी। तकरा बाद ओ सब चारू दिससँ छितरा गेलाह, अर्थात ओ सब जीवित आ मृत्युके प्रभुक परमेश्वरसँ अलग कऽ देलखिन। तहन अहाँ बुझि सकलहुँ हँ कि एहि तरह प्रभु परमेश्वर हमरा सभक जिंदगीमे काज करैत रहैत छथिन। आब जँ अहाँ अपन प्रतिष्ठाके लेल प्रभुके छोड़ि रहल छी तऽ ई खराब बात अछि। तऽ एहिठाम हमरा लोकनि देखैत छियै कि 13 बात जे ठाम छलैक जे ओ सब प्रतिमाके पूजनाइ आरम्भ कऽ देलनि जे प्रभुके पसन्द नहि रहनि। हमर भाई बहिन, सुनि कऽ खिसियाएब नहि, तमसाएब नहि, किएक तऽ बहुत केओ अपन अपन बुद्धिसँ आ अपन अपन परमेश्वरक निर्माण करैत छथि। हमर भाई बहिन, परमेश्वर एक छथि, हुनका केओ निर्माण नहि कऽ सकैत छथिन, किएक तऽ ओ स्वयं निर्माता छथि, तऽ निर्माताके के बना सकैत अछि? सत्याके प्रभुके चिन्ह हमरा सब एहिठाम यहोशूके पोथीमे देखैत छी। प्रभुके महिमाके अभिव्यक्ति करैत हमरा लोकनि देखैत छी कि एहि धरती पर जतेक मनुख जाति आ मनुख जातिके समाज थिक, ओहि सबटा मनुख जातिके निर्माण परमेश्वरेके लोकसँ भेल छैक। अर्थात एहि 12 गोत्रके छितराके पिता परमेश्वर सम्पूर्ण संसारक अतेक पैघ बना देने छथि। एहि बातक अनुभूति अहूँके होइत। तहन अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि ओ हुनका ऊर छोड़बाक आज्ञा देलनि, जाहिसँ हुनकासँ एक महान राष्ट्रक निर्माण होइक और मसीह एहि संसारमे आबैक। तहन अहाँ बता सकलहुँ हेँ कि इब्राहिमक चुनलाक कारण यह रहैक कि प्रभु यीशु मसीह एहि संसारमे आबैक, जाहिसँ सम्पूर्ण मनुख जातिके एना कहियो कि उद्धार हुएक आ हुनका परमेश्वरसँ दर्शन हुए। प्रभु मिस्रमे राष्ट्रक निर्माण करैत छथि, प्रभु एहि संसारमे कलीसियाक निर्माण आगू आगू करैत छथिन। जतेक कलीसियाक निर्माण आजुक दिन धरि एहि संसारमे भेल अछि, ओ परमेश्वरक कृपाक कारणे भेल अछि। हमर भाई बहिन, तैं कलीसियाके साफ सफाईमे हमरो सभक भाग लेबाक चाही। अर्थात हमरा सभक जे देही अछि ओ परमेश्वरक एक तरह अहाँ बाजि सकलहुँ हँ कि मंदिर थिक। पवित्र पोथीमे एहि बातक सेहो बतायल गेल छैक। की अहाँ नहि जानैत छी कि अहाँक देही परमेश्वरक मंदिर अछि? तहन किएक अहाँ एम्हर ओम्हर ताकि कऽ अपन देहीक ऊपर चिंता नहि राखैत छी? एहिठाम पिता परमेश्वर हमरा सभक अपन जिंदगीके विषयमे बताबैत छथि। आ फेर हम मूसा और हारूनके पठा कऽ ओहि सब काजसँ जे हम मिस्रमे कयने छलहुँ हेँ ओहि देशके भेलहुँ हेँ, तकरा बाद अहाँके निकालि कऽ ओहिठामसँ अनलहुँ। हम अहाँके पूर्वजके मिस्रमे सँ निकालि कऽ लऽ अनलहुँ हेँ। अहाँ समुद्रक लग पहुँचलहुँ, मिस्री सब रथ पर सवार भऽ कऽ अहाँ सबके पाछाँ करैत छलाह, मुदा हम हुनका पाछाँ छोड़ि देलियनि, अर्थात हुनका नष्ट कऽ देलियनि। जहन अहाँ सब प्रभुके एहि बातक स्मरण राखब तऽ अहाँके कहियो कोनो तरहक तकलीफ नहि होइत। एहि बातक अहाँ 5 पद आ 7 पदमे देख सकैत छी। जहन अहाँ प्रभुके दोहाई देलहुँ हेँ, तहन ओ अहाँक और मिस्रीके बीचमे अन्हार कऽ देलनि और हुनका ऊपर समुद्रक बहा कऽ हुनका डुबा देलनि। जे किछु हम मिस्रमे कयलहुँ हेँ तकरा अहाँ सब अपना आँखिसँ देखने छी। आ तकरा बाद अहाँ सब बहुत दिन धरि निर्जन प्रदेशमे छलहुँ हेँ। प्रभु जानि बुझि कऽ इसराइली सबके निर्जन प्रदेशमे राखलखिन, जाहिसँ हुनका मनमे नम्रता, दीनता आ सबसँ बढ़ि कऽ मनुख जातिके प्रति प्रेम आबैक, जाहिसँ ओ जे सच्चा परमेश्वर छथि हुनका चिन्हैक आ प्रभु यीशु मसीहक संग सदाकाल रहबाके वाचा बान्हैक। हमर भाय बहिन, जँ आजुक दिन अहाँ परमेश्वरक संग रहबाक सदाकालक बाचा बनि रहल छी ती बात अहूँक संगे भऽ सकैछ। तैँ आब प्रभुके भय मानि कऽ हुनक सेवा सच्चाई और खराइसँ करब। जाय देवी देवताक पूजा अहाँक पूर्वज फरात नदीक ओहि पार और मिस्रमे करैत रहत तकरा अहाँ दोहरिया कऽ नहि करब। एहि बातक आज्ञा यहोशू हुनका सबके दऽ रहल छथि, अर्थात इसराइली सबके। किएक तऽ यहोशूके मालूम रहनि कि इसराइली सभक स्वभाव बेर बेर परिवर्तित होइत अछि आ ओ सब परमेश्वरसँ बेर बेर अलग होइत छथि। जँ प्रभुक सेवकाई अहाँके करनाइ खराब लागैत अछि तऽ आजुक दिन चुनि लियौक जे अहाँके किनका सेवा करबाक अछि। अहाँ जँ चाहैत छी कि परमेश्वरक सेवा नहि करब तऽ अहाँ चुनि लियौ कि अहाँ केकर सेवा करब। एहि बातक खूब खोलि कऽ बा एना कहियौ, एहि तरहक आज्ञा दऽ रहल छथि यहोशू अपन लोकके। किएक तऽ ओ बता रहल छथि कि जेना अहाँक पूर्वज सब फरात नदीक ओहि पारमे कयने छलाह कि वएह काज अहूँ आजुओक दिन करबाक इच्छा राखैत छी। हमर भाय बहिन, एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हँ कि परमेश्वरक प्रेम अहाँक लेल अछि आ तकरासँ केओ अहाँके पृथक नहि कऽ सकैत छथि। हमरा सब जतेक यहोशूके विषयमे जानब ओतबे अहाँ हुनका आदर करनाइ आरम्भ कऽ देबनि। एकटा विद्वान एहिठाम कहै छथिन कि यहोशूक पोथीक जतेक गंभीरतासँ अहाँ पढ़बैक अहाँके हृदयमे यहोशूक प्रति आदर बढ़ल चलि जायत। किएक तऽ यहोशू सबटा बातक खूब खोलि कऽ बता रहल छथिन, कोनो बातक लुका छुपा कऽ नहि बताबैत छथि। ओ कहैत छथिन कि जेना अहाँक पूर्वज फरात नदीक ओहि पारमे दोसर देवी देवताक पूजा आरम्भ कयने छलाह, जँ अहूँ सब करब तऽ अहूँ सब तकलीफमे पड़ि जायब। सत्य रूपे प्रभुक लोग ओ छलाह, एहिमे कनिको संदेह नहि थिक। यहोशू आ एलियाजरक मृत्युक विषयमे हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। यहोशूक जिनगी भरि आर जे धर्म वृद्ध यहोशूक मरलाक बाद जीवित रहलाह आ जतेक रहलाह, जे प्रभु इसराइलीक लेल केहन केहन काज कयने छलाह, हुनका जिनगी भरि इजरायलीके प्रभुक सेवा करैत छलाह। आ पुनः यूसुफक हाड़, जिनका इसराइली सब मिस्रसँ आनने रहत, ओहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओ लऽ कऽ आगाँ बढ़ैत छथि। ओ शीशेक भूमिक ओहि भागमे गाड़ि देलनि जकरा याकूब शेकेमक पिता हमरोसँ 100 चानीक सिक्कामे मोल नेने रहथि। तैँ यूसुफक सन्तानक निज भाग भेटलैक। एहिठाम अहाँ बुझि सकलहुँ हँ कि जे काज बहुत 100 बरख पहिने भेल रहैक, आजुक दिन पूरा होइत हमरा लोकनि देखैत छी। हमर भाय बहिन, भऽ सकैछ कि एहन कोनो काज अहाँक जिनगीमे अटकल होइत आ परमेश्वरक काल अखन धरि नहि आयल अछि, तऽ अहूँ एहि तरहक जिनगीमे अनुभूति कऽ सकलहुँ हेँ। अर्थात परमेश्वर केकरो गुलाम नहि छथि, केकरो दास नहि छथि। ओ अपन काज अपन समयक अनुसार अहाँक जिनगीमे करताह, मुदा निश्चित रूपेण ओ अहाँ तकलीफमे नहि राखथिन। ओ सब यूसुफसँ वादा कयने छलाह। ओ सब हुनक हाड़क बाचाक भूमि पर अर्थात प्रतिज्ञाक देशमे गाड़ि देथिन। कारण छल ओ स्वयं चाहैत छलाह कि जहन परमेश्वर हमरा सबके बाचाके भूमिमे लऽ जेताह हमर वंशजके, तऽ हमरो हाड़के ओहिठाम लऽ जाकऽ गाड़ैके। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा सब परमेश्वरक ओहि महान काजक देखैत छी जे अखन पूरा होइत अछि। मसीह औताह एहि बातक विश्वास हुनका रहनि, अर्थात यूसुफके, कि मसीह एहि संसारमे अबैया छथि, हुनका अयलाक बाद हमहूँ प्रभु यीशु मसीहमे जीवित भऽ जायब। की एहि तरहक विश्वास अहाँ राखैत छी? की एहि तरहक मानसिकताक अहाँ मालिक छी? जँ अहाँ एहि तरहक मानसिकताक मालिक छी तऽ हम कहब अहाँ बड्ड धन्य पुरुष छी। अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहके नेह सैद घड़ी अहाँक जिनगीमे बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनन्दित दिन प्रदान करैक।